पहुँच गेलहुँ हेँ हमसभ अहाँके श्री रामजी वाटिका विवाह वनमे। ये एतऽसँ अहाँके मतलब अहाँ अगर कोनो इवेंटो करऽ चाहै छी तऽ अहाँ इवेंट लए बुक कऽ सकै छी, विवाह लए, अहाँके कोइ कोइ आब मुण्डनो तुण्डनके रिसेप्शन करै छथि, अलग अलग तरीका कोनो फंक्शन हुए, अगर अहाँ 300 400 500 आदमी करऽ चाहै छी आरामसँ एतऽ अहाँ बुक कऽ सकै छी। हम नम्बर डालि दै छी हिनकर। तऽ आउ अहाँ सबके हम रूम देखाबै छी, जाहि रूममे हमसब रुकल छी ओ रूम देखबै छी। ओना अपना दुनू गोटा एकेटामे एडजस्ट कऽ लेब की भाइ? रूम एकदम बढ़िआँ। आओर एतऽसँ अहाँके शीशा सेहो बन्द कऽ दियौ। सब रूम अहाँके अटैच वॉशरूम छै, न्यू न्यू फर्निश छै, एकदम फर्निश्ड। भाइ वॉशरूमो देखा दियौ, इम्हर आउ, देखियौ वॉशरूमो अहाँके वेल फर्निश्ड छै, पूरा कम्प्लीटेड। तऽ एतऽ अहाँके एकटा बजरङ्गबलीके मन्दिर भव्य खूब सुन्दर बनायल गेलै। खगड़ियामे अगर छी, अगर अहाँके काज अइ विवाह भवनके कोनो तरीकाके, अहाँके रिसेप्शन करैके, मूड़न करैके, बियाह करैके, बहुत तरहके इवेंट होइ छै आइ काल्हि, अहाँ सम्पर्क करू। पूरा ग्राउंडके की साइज छै, वाह। सबठाम स्पेसके दिक्कत रहै छै, एतऽ स्पेस अफरात छै, स्पेसके कोनो दिक्कते नहि हमरा बुझा रहल। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अखन हमसब जा रहल छी घोघडिया एकटा विवाहमे, तऽ चलल जाय। हमर भैयारी आबि रहल छथि आओर दुनू गोटा निकलब। हम रेडी छी आओर कहला जे अबै छी तऽ अबिते छथि, कतऽ रहि गेला से नहि जानि, इन्तजारमे छी। मेघ सेहो लागल अइ कड़कड़ा कऽ, देख सकै छियै। अखन हमसब घोघडियामे एकटा विवाहमे जा रहल छी। घोघडियामे भाइ कते काल लगतौ? 1 घंटा तऽ लागि जेतै, 1-1.5 घंटा, कियाकि दूर छै। दूर छै, रूट लम्बा छै, तऽ पहिले गाड़ीके पेट भरि देनाइ बहुत जरूरी छै, कियाकि रूट काफी लम्बा छै। की भाइ? हमरे दिस छै टंकी? नहि, हमरा दिस। हमरा दिस ने। तऽ लम्बा रूट छै तऽ रिस्क नहि, पहिले ईंधन दिलवा दियौ। रिस्क रहैया। गाड़ी के पहले पेट भरबे, अपन पेट बाद में। की भाई? चलू देवा दियो धाय धाय। 3:24 भऽ गेलै और हम सब विदा भऽ चुकल छी, चलल जाय। हम सब अहाँके आब हजमोला कथी करै, सेंटर फ्रेश भाई लऽ लै छी एकटा। देखायल है दुकान छोट छै लेकिन लत्तर पत्तर कते टंगने छै से देखियौ। 4 गो कऽ देलियै, 5 गो देलियै। हँ, एहिमे से बढ़िआँ एहिमे से, एहिमे से भाइ दुनू व्यवस्था कऽ। सेंटर फ्रेश है, सेंटर फ्रेश और हजमोला। भाई हमर गाड़ी स्टार्ट कऽ रुकल है, बस आब निकलब भऽ गेलै। आब सीधा घोघडिया। बाहर गेलियै कि फोटोग्राफी करऽ लागल। दही तऽ कनि ठीक छै, बढ़िआँ आबि रहल छै। तो आब सीधा भाई घोघडिया रुकैके छै, सीधा। कतहु रास्तामे लेट भऽ रहल छै। भऽ गेलै। कोला फ्लेवर हजमोला ई हमरा बड़ पसन्द है, बढ़िआँ लगै छै। ई तऽ सेंटर फ्रेश के लगा। आइ हमर सरसरेने गाड़ीके जे कते जल्दी पहुँच जाय। हमसब क्रॉस कऽ रहल छी, देखियौ भैया अहाँके दुनू कात बोर्ड देखा जायत मिथिला हाटके। अहाँके दुर्गा मंदिर बहुत सुन्दर मंदिर है, बहुत भव्य। पहुँच गेलहुँ हँ नगर पंचायत फुलपरासमे, अहाँके स्वागत है। घोघडियाके बोर्ड देखियौ, अहाँ उम्हर आबि गेलहुँ हँ घोघडिया। आओर ये देखियौ घोघडिया गेल अहाँके। हमरा सबके लैके राइट टर्न और ई राइट। पहुँच गेलहुँ हँ हमसब अहाँके श्री रामजी वाटिका विवाह वनमे। आओर हिनकर कॉन्टैक्ट नंबर सेहो अहाँके देखा जायत आओर अन्दर सेहो हम अहाँ सबके घुसिकऽ घुमिकऽ देखबै छी। एखन काज अहाँके एतऽ चलि रहल अइ, सबगोटा अहाँके जे छै डेकोरेशन चालू अइ। अन्दर लऽ जायब तऽ धीरे धीरे अन्दरके सब चीज अहाँके हम देखायब। चेयर वगैरह एखन सेहो लगतै, धीरे धीरे सबटा लागि रहल छै। देखियौ एखनके तैयारी अहाँके चलि रहल छै। जेना जेना अन्हार हैत तेना तेना अहाँके लाइट बढ़िआँ देखायत। देखै छियै चारू कात अहाँके लोक लागल अइ, इम्हरो अहाँके तैयारी शुरू छै। तऽ बेसिकली मैरेज हॉलमे अहाँके हॉलके स्पेस चाही। आओर एकर कैपेसिटी कते छै यौ? 200-300 आदमी तऽ हेबे करतै। 300 आदमी ने, 300 आदमीके कैपेसिटी आरामसँ हेतै। आओर अहाँके ई जे होइ छै स्टेज, आइ तऽ ई विवाह लए सजल अइ, लेकिन अहाँ बर्थडे हुए, अहाँके रिसेप्शन अथी हुए, की कहै छै एनिवर्सरी हुए, या कोनो आओर इवेंट हुए, फंक्शन हुए छोट मोट अहाँ करऽ चाहै छी तऽ ओहि लेल अहाँके काफी बढ़िआँ स्टेज अइ। आओर पाछू भाइ एरिया देखा दियौ, अखन ई डेकोरेट भऽ रहल अइ, अखन ई पूरा डेकोरेशन कम्प्लीट नहि भेलैए, हमही सब सवेरे आबि गेलहुँ हेँ। देखियौ कते टा एरिया छै ई के देख लेलियै। एतऽसँ अहाँके मतलब अहाँ अगर कोनो इवेंटो करऽ चाहै छी तऽ अहाँ इवेंट लए बुक कऽ सकै छी, विवाह लए, अहाँके कोइ कोइ आब मुण्डनो तुण्डनके रिसेप्शन करै छथि, अलग अलग तरीका। कोनो फंक्शन हुए, अगर अहाँ 300 400 500 आदमी करऽ चाहै छी, आरामसँ एतऽ अहाँ बुक कऽ सकै छी। हम नंबर डालि दै छी हिनकर। आओर देखियौ, अहाँ पाछू देख सकै छी, काफी बढ़िआँ स्पेस छै। तऽ चलू, अहाँके हम फर्स्ट फ्लोर पर लऽ चली, जतऽ रेसिडेंस, मतलब जतऽ अहाँ रहि सकै छी, रूम सब छै। तऽ आउ। आओर अहाँके वेल फर्निश्ड छै ई। घोघडिया एहन जगह पर जे अन्दर मानल जाइ छै रोडसँ, लेकिन एतऽ एते बढ़िआँ अहाँके कयल गेलै, ई देखियौ। आओर हम अहाँके रूम सेहो देखा दै छी। तऽ आउ, अहाँ सबके हम रूम देखाबै छी। जाहि रूममे हमसब रुकल छी, ओ रूम देखबै छी। एकटा रूम भाइके छै, एकटा रूम हमर छै, हमरा सबके भेटल है फैमिली लए। चलू, देखबै छी। ई अहाँके देखियौ। ओना अपना दुनू गोटा एकेटामे एडजस्ट कऽ लेब की भाइ? रूम एकदम बढ़िआँ। आओर एतऽसँ अहाँके शीशा सेहो बन्द कऽ दियौ। सब रूम अहाँके अटैच वॉशरूम छै, न्यू न्यू फर्निश छै एकदम। दोसरो रूम देख लै छियै जे एकर की पोजिशन छै। देखियौ, ई अहाँके भाइ ई रूम बेसी बढ़िआँ छै। दुनू छै बढ़िआँ, लेकिन ई कियाकि एहि कात हमरा गाछ वृक्ष देखायल है आओर ई जामुनके गाछ देखा रहल है। एकदम अहाँके लागत जे शहर सबमे नहि रहै छै तेहन। आ बन्द कऽ दियौ। चलू, अहाँ सबके आओर इम्हर वॉशरूम अहाँके वेल फर्निश्ड। भाइ, वॉशरूमो देखा दियौ। इम्हर आउ। देखियौ, वॉशरूमो अहाँके वेल फर्निश्ड छै, पूरा कम्प्लीटेड एकदम। आब एकदम बढ़िआँसँ अहाँके अटैच वॉशरूम सबठाम चाही, सबके प्राइवेसी चाही, ताहि दुआरे। चलू, आब अहाँ सबके हम छत पर लऽ चलै छी, एकर रूफ, सेकंड फ्लोर पर। तऽ ई अहाँके एकर रूफ एरिया छै। ई अहाँके हम छत पर आबि गेलहुँ हँ। ओतऽसँ देखियौ, व्यू कते सुन्दर अबैया। वाह, ई व्यू अहाँके कतहु नहि जल्दी भेटत देखै लए। आओर पार्किंगके एरिया एतऽसँ बुझाइ छै जे कते टाके छै। कोनो अहाँके दिक्कते नहि बुझायत तऽ कते गाड़ी लगेबै, सैकड़ो गाड़ी लागि सकैए। आओर एतऽ ई हनुमान जीके मन्दिर स्थित छै। इहो कते भव्य लागि रहल अइ, देख सकै छी। तऽ बस, एम्हर अहाँके किचन सब सेहो एरिया देखा रहल अइ। ई पूरा देखियौ लोकेशन, की सुन्दर, की भव्य लागि रहल छै। हम अहाँके सेकंड फ्लोर पर आबि गेलहुँ हँ। आओर पार्किंग अहाँ एतऽसँ देखियौ, कते पैघ एरिया छै। सैकड़ो गाड़ी अहाँ ठाढ़ कऽ देबै, तैयो पार्किंग खालिए रहि जायत। पार्किंगके समस्या सबठाम होइ छै, लेकिन एतऽ एकदम नहि हैत। ई अहाँके इनकर पार्किंग एरिया छै। अहाँ देख लियौ, पार्किंग एरिया कते टाके छै। अहाँ कते गाड़ी लगेबै, कते गाड़ी अबैए नॉर्मल फंक्शनमे? अगर अहाँ बहुत पैघ V V P VVVIP आदमी छी, तहन अहाँके 50, 60, 70टा गाड़ी आयत। इनकर पार्किंग हमरा बुझाइए 200 गाड़ी आरामसँ लगतै। अगर चितर बितर कऽ लगै, तहन सूर्या के लागै तऽ 300-400 गाड़ी लागि जेतै। आ देखियौ, ई पूरा पार्किंग आओर कंस्ट्रक्शन ऑन पॉइंट छै। अखनो कंस्ट्रक्शन चारू कात चलि रहल छै। आओर चलू, अहाँके हम पार्किंगमे एलहुँ हँ तऽ बजरंग बलीके सेहो दर्शन कराबी। आउ। तऽ एतऽ अहाँके एकटा बजरंग बलीके मन्दिर भव्य, खूब सुन्दर बनायल गेलै। आओर देखियौ, अहाँके ई जनरली अहाँके नहि भेटै लए, देखै लए भेटत विवाह भवन वगैरहमे। तो कते सुन्दर लागि रहल छै। एतऽ बैसै लए सेहो अहाँके जोगाड़ छै। हम जूता पहिरने छी, ऊपर नहि जायब। एतऽ अहाँ बैस कऽ, मतलब विवाहमे एन्जॉय करै छी, मन्दिरो पर अहाँ बैस सकै छी। ई बजरंग बलीके अहाँके मूर्ति एतऽ स्थापित कयल गेलै। काफी नीक लागल ई पूरा भ्रमण कऽ कऽ। खगड़ियामे अगर छी, अगर अहाँके काज अइ विवाह भवनके, कोनो तरीकाके अहाँके रिसेप्शन करैके, मूड़न करैके, बियाह करैके, बहुत तरहके इवेंट होइ छै आइकाल्हि, अहाँ सम्पर्क करू। एक नम्बर पार्किंग, एक नम्बर स्पेस, रहै लए रूम, सबटा व्यवस्था अइ। पूरा ग्राउंड भाइ एक बेर देखा दियौ तऽ बढ़िआँसँ, पूरा ग्राउंडके की साइज छै। वाह, सबठाम स्पेसके दिक्कत रहै छै, एतऽ स्पेस अफरात छै। स्पेसके कोनो दिक्कते नहि हमरा बुझा रहल। एतऽ अहाँके विवाहमे अहाँके इम्हर उम्हर हलुआइ तलुआइ सब सेटिंग कऽ लिअ। हलुआइयो भाइ व्यवस्था छै ने, टोटल ए टू जेड। पाइ दऽ दियौ आ टोटल व्यवस्था भऽ जायत, अहाँके कोनो टेंशन नहि लैके। इम्हर अहाँके कटलेट तटलेट बनि रहल छै। काज प्रगति पर, असुविधा के लिए खेद। कथी बनै छै? बड़ यौ, देखियौ, कोफ्ता, कोफ्ता बनि रहल छै। ई सब काज कंट खाओ के देखिए बढ़िआँ। अहाँके देखियौ, कोफ्ता अपनेसँ बना रहल छथि। इम्हर सबटा व्यवस्था अहाँके भऽ जायत, कोनो दिक्कत नहि हैत। इम्हर ई कचरी तचरीके रॉ मटेरियल, हम रॉ मटेरियल एहि लए देखा रहल छी जे ट्रांसपेरेंसी हेबाक चाही। देखियौ, पनीर, प्याज, सब चीज अहाँके एम्हर आओर हलुआई सब लागल छथि, सब गोटा काज पर लागल छथि। काफी बढ़िआँसँ काज भऽ रहल है।